सजनवा कैसे तेजा रे छोटी नाना दी, सजनवा कैसे तेजा रे छोटी नाना दी। हमार जियरा, हमार जियरा डोले रे छोटी नाना दी, सजनवा कैसे, सजनवा कैसे तेजा रे छोटी नाना दी, बलमुआ कैसे तेजा रे छोटी नाना दी। कनिया। हाँ। समतलापुर वाली। हाँ। हे, बैंक से उ आबै छै, हे, ऋण वाला कथी कहै छै? के से के चलि के आबै आबै छै। छै? बैंक में जे पैसा उठे ओ लोन जे लेने रहियै? लोन वाला। ये my, loan ये my, वाला। ये my. हमहूँ ई की लेने कहलियै? हम तऽ देखियौ ने, बाप रे, पाँच गो छगो तऽ साड़िये खरीद लेलियै, बुझलियै? आ my गहना बुढ़िया मंगलसूत्र बना लेब तऽ पैसो नहि छै, हम कतऽ से लोन भरबै? चलि एतै। हम जाइ छियै, भागै छियै, हमहूँ लेने छियै, नुका रह। नुकबै? हाँ, नुकबै। हाँ, नुकाइए जाइ छियै। हे, ठीक है, ठीक है। हम जाइ छियै। हाँ, हाँ, हम ठीक है। चले जाइ छियै समतलापुर वाली के कहि आबै लए, ओहो भले उठेने कहि देले, छै। भले कहि देले, नुका देब ने तऽ हम कतऽ भागि जायब। हम जाइ छियै। ठीक है, जाउ। बाप रे, भाइ लोन वाला छै, लोन वाला छै। की करी हम? पैसा सब तऽ खर्चा कऽ देने छी, लेकिन कोई बात नहीं। अरे, हमरे नाम रहे बुधनी, केहन केहन के तऽ हम चुटकी में पटा लै छै, चुटकी में। आई लोन वाला कोन बड़का बात है? एहन प्यार के जाल बिछेबै कि चुटकी में पटा लेबै। आवा तऽ दही खाली। केहन हमर कपड़ जरुआ साँझ से बियाह भऽ गेल से नहि जानि, एकोटा रुपैआ पैसा नहि कमाइया। और ओतबे नहि, शौखो से तऽ हमहूँ लऽ लेलियै। लोन लेकर केलियै की? साड़ी खरीदलियै, मंगलसूत्र बनेलियै, कान नाक में के बनेलियै, चाहे जो भी कुछ हो, लेकिन लोन वाला के ताई हम देख लेबै। का कैसा महिला सब हो गया है आजकल में। ग्रुप लोन उठाने वक्त में लोन उठा लेती है आ भरने भर में जो है सधाती नहीं रहती है। फोन करते तो फोन नहीं उठाती है। ऐ बुधनी देवी है, ऐ बुधनी देवी, इधर आई, इधर आइए। कहथी ना। फोन करते तो फोन काहे नहीं रिसीव करती है तुम, हैं? देखिए, देखिए, देखिए। पैसा देने का तुमको मन नहीं कर रहा है? कितना बार हम तुमको फोन किया, लेकिन तू फोन मेरा रिसीव नहीं करती है। बाप रे, देखे में ओते सुंदर, अते तमसा का जे बात बोले छथिन, कोन कोन शोभा दै छै हिनका। जा जा जा। अरे, कनी प्रेम से बजथिन ना, प्रेम से। देखिए, प्रेम से तो बातचीत करेंगे, लेकिन पैसा दो ना। वो लोन वाला जो किस्ती बाकी है, वो भरो ना। अरे, सब भरेतै, सब भरेतै। तालमेल रहतै दुनू के तालमेल तऽ पैसा तऽ भरेबे करतै। तालमेल हम कुछ समझे नहीं, हम कुछ अरे समझे पर नहीं। ये बैठिए यहाँ पे। बोलो, कहना क्या चाहती हो? कुछ नहीं, वही कहना चाहते हैं कि आप क्यूट लग रहे हैं देखने में। सो तो हम है। है ना? बचपन से ही हम क्यूट हैं। अरे, पता है, हम लोन लेने नहीं गए थे। अच्छा। मेरी एक दियादिन जो है, उसको हम दिलाने के लिए गए थे, लेकिन आप हमको इतना क्यूट लगे, इतना क्यूट लगे कि मेरा मन कर गया कि अगर मैं लोन ले लेगा तो मैं इससे हमेशा मिलते रहेगा। अच्छा, मेरे वजह से तुम लोन ले लो? हाँ तो क्या, मैं आपको देख करके मैं सोची कि मैं आज चला जाएगा तो फिर कभी नहीं आ पाएगा, और लोन ले लेगा तो हमेशा आएगा और हमेशा मिलते जुलते रहेगा। अच्छा, वैसे हम ही कांचे कुमार हैं। सच्ची? हाँ। तो हम ही कौन सा ब्याहल है? हमको तो शायद गलती से, धोखा से ब्याह हो गया और बच्चा उच्चा नहीं है। दादा भैया, दादा, तोरी बहिनी के ई के छियै? आ ढोरबा भैया कनिया देखो ने, केना फुचुर फुचुर बात करै छै। ओना नहि तऽ देखे पड़तै, देखे पड़त, देखे पड़ै छै। एक बात कितना बोले? सुंदर है आप, हाँ। तुम भी लेकिन बहुत क्यूट हो, बहुत तो हम हैंडसम है। हो, स्मार्ट हो। और पता है, हम आपको रोज पैरा तकता था, रोज पैरा तकता था कि कब आएगा, कब आएगा। अच्छा। लेकिन आप आता ही नहीं था। दिल में बस लो आहा, धड़कन में बसा लिया। दिल में बस लो आहा, धड़कन में बसा लिया। आहा रानी छी हमर, राजा बना लिया। दिल में बस लो आहा, धड़कन में बसा लिया। अरे, आप जहाँ जहाँ ओ तोरी बहिनी के, दिल में बसा लिया। ओहो, आ ढोरबा भैया के बेलाबै छै, आ देखो ने लोन वाला केना फसाबै छै। ओना नहि तऽ जाइ छियै ढोरबा भैया के कहै लए, जाइ छी। अरे आप दिल में बसो, धड़कन में बसो, मन में बसो, आत्मा में बसो, आपको जहाँ बसने का मन है वहाँ बसो। हम तो हमेशा रेडी है आपको बसाने के लिए। अच्छा। हाँ। अच्छा ठीक है, तो सुनो ना। हाँ बोलो ना। आज का किस्ती समझो तुम्हारे लिए माफ है। आज का क्या? हाँ। तो पूरा आप ही भरेगा है ना, धीरे धीरे भरते जाएगा। उसका दोनों सेटिंग वेटिंग करके तक कहीं ना कहीं निकलिए जाएंगे। सही बात बोल रही हो, सही बात बोल रही हो। तो ठीक है, आज हम चलते हैं, दूसरे महिला से जा रहे हो सुनने के लिए। मेरे पास कब आएगा तो? फिर आ जाएंगे कल। कल? हाँ। अभी बैठो ना, बात विचार करो ना, मुझे आपको छोड़ के जाने का मन नहीं करता है। लेकिन ऊपर से सर हमको गाड़ फाड़ते रहता है ना, कहता है महिला सबसे किस्ती उसल के लाने के लिए। हाँ तो फोन में बात करेगा आप? फोन से बात करेंगे, नंबर है ही ना। हाँ हाँ बात कर रहा। लेकिन रिसीव नहीं करती हो तुम। नहीं नहीं नहीं, वो हमारे सै घर पे रहता है ना, इसलिए नहीं उठाता है। हमारा बात सुनेगा तो बोलेगा, हमारा सै की आवाज सुनेगा तो नहीं बोलेगा। अच्छा ठीक है, उसके लिए टेंशन तुम मत लो। ठीक है, अभी चलते हैं आज के लिए, फिर दूसरे दिन आएंगे। ठीक है, जा। ठीक है। की बुझाई छै लोन वाला के? अरे हमरो से बड़का कोई खिलाड़ी है कि हम ही छे बुधनी, एक मिनट में पटा कर सारा लोन सधवा लेबै हम एकरा से। अरे बन्हावल रे चिता चोराबा आजो, बन्हावल रे चिता चोराबा आजो। बुझियौ ओना कऽ चैला चिरलियै हन आ सब पानी में भीज रहलै हन। एगो पनियो रहितै तऽ एकरा झाँपि दितियै, लेकिन पन्नी जे गोरहा पर जाकऽ धऽ देलियै, गोरहा पर। एगो के झँपै छै तऽ एगो उघार भऽ जाइ है, एगो के झँपै छै तऽ एगो उघार भऽ जाइ। ये ढोरबा बा। हाँ हाँ की कहै छै काकी? कहलू एना जे कमबै खटबै लए नहि जाइ छियै, ग्रुप अपना आरके नहि छै, ग्रुप वाला लोन जे लै छै ऑफिसमे। हाँ हाँ अपन गामा समूह के ग्रुप। हाँ समूह लोन भेलै। हाँ से ग्रुप लाइन आयल छै। कहाँ आयल है? गौ बुधनी दिना। तऽ जे लेलकै ने ग्रुप से जानतै, हमरा कोनो मतलब नहीं है ओइसे। उ सबटा रुपया उठा कऽ मौगी छहर महर कऽ लेलकै हन, साड़ी खरीद लेलकै हन, गाना गुड़िया खरीद लेलकै हन। हमरा कह दै जे ग्रुप के पाइ हम कतऽ देबै? आँय ना हम पैसा उठेलियै, लोन उठेलियै ग्रुप में तऽ दिअ पड़तै ना, ऑफिस छै तऽ जे ने मानत जे लेलकै हन से देतै, हम कतऽ देब? हम कमाइ छी। हाँ और घर वाला छै तऽ अहाँ कमेबै तब ने देबै। अरे हम तऽ कमाहे के चलते जे है हम घर से बाहर निकलै छी का। हाँ बढ़िया छै। हाँ हाँ मौगी लोग कतऽ कमेतै? आब जे कमाइ है तऽ अपन लोन लेलकै सधेतै, हमरा ओहिसँ मतलब नहीं है। नहीं है मतलब? कथी के मतलब रहतै? हमरा से पूछलकै मौगी जे हम लोन लै छी। हमहूँ उठेने छी, हम तऽ देबै। तू ही तऽ सिखा पा देली हमरा बहू के, सिखा दे। हमही सिखेलियै, उठा उठा आनि कऽ दै छौ सबटा, मलगुजारी खाइ छी आ फैसिलिटी करै छी आ कहै तोही तोही तऽ कहली जे कनिया ये हम ग्रुप उठाबै छै, अहूँ लऽ लिअ ने, आ तब ने उठेलकै ग्रुप। हम सबके कहलियै सब दै छै ने, अहाँ जकाँ एहन ठठेर आदमी नहि देखलियै। अहाँ कमबै खटबै लए नहि जाइ? हम थेथर लोक नहि छी, थेथर यहाँ छी। थेथर हाँ छी। अपना ग्रुप उठा लै छियै, दोसर के उठवा लै छै का? अखनी लोन वाला बैठल छी अहाँ छी। बात तऽ करैया तऽ बात करै छी। लेलकै हन तऽ उ जानतै, उठेलकै हमरा कोइ पाइ देलकै? आँय जे अहाँ कहै छै कि दियौ दियौ, हम कतऽ देबै? ये से तऽ कोढ़िया तऽ मौगी नहि उठेलकै, नहि नहि लोन तऽ हमे नहि फरियबै तऽ खेलिए पीलिए नहि, मौगिए कमा कऽ फरियात। एक नंबर के ई कोढ़िया। हम कुछ नहि जानै छियै। ई कमबै लए जेतै तब मौगी फरियत। मौगी हमरा कहत हो ढोरबा भैया, हो ढोरबा भैया। अरे की भेलै, की भेलै? जुलुम भऽ गेला, जुलुम। जुलुम भऽ गेलै? हो जुलुम भऽ गेला। कथी के जुलुम भेलै? बात कहि जागो भौजी ने। हाँ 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 एगो मर्दावा संगे हटी सिटी के रहल, हटी ठेठा करले। हाँ आ लग में बैठे ने है बिछौना बिछा के। बोलो उ ओकरा हाथ पकड़े छै, उ ओकरा हाथ पकड़े है। बोलो बाप रे बाप। आ बेग आर रखने है, कोट पेंट पिन के आयल है। देखियौ देखियौ चाची की भेलै हमरा घर में। गोरिया गबै छौ, लोन वाला एलै, लटा पट्टी करबै तऽ हमरा पैसा नहि लागत। ये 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 तोहर मौगी तेज छौ। आय काकी तऽ इज्जत बेच देतै गे, इज्जत बेच देतै। पैसा देबै। ओ भैया तोरा बहू के चाल नहीं ठीक छा, नहीं तो विवाह तो तू चल। बुझियौ तऽ चाची इज्जत बेच देतै मौगी घर के, इज्जत बेच देतै। ओहि किसिम के अहाँके बहु छेबो कयल ओ जे कहैया ठीके कहै छी गे दादी, ठीके कहै छी। झूठ बाजि दिया की कहै छै काका होतै अखनी ओ भैया हे की लत्तर पटर एना कर एगो गाना कहबै दिल में बसलू तू धड़कन में बसा ले इएह वाला मे आगो से सब कहै छै ई गाना हाँ तऽ प्रेमी प्रेम का गबै जकरा से प्यार करै है ना, ना। आँय, बुझौ हाँ, तऽ बुझियौ। आब हम बाजब तऽ कहबै कि दसनी काकी हमरा आगे लगा देलहुँ ओ से संगे नहीं गीत गेतै हाँ, आ दोसर मर्दवा संगे भैया घर वाला तू छ तोरा सामने में गाने ने गाबे अब ते तोरा से प्यार करबे ने करे और मर्दावा से कते प्यार करे छोड़बै नहीं एना सुन ना चल, तोरा चल। संगे गायब तिये तऽ क्षमता ये घर वाला संगे हाँ लोग तो तीन किस्म के हाँ उएह ना। भेलै ने बढ़िया बहुत हेतै बात बात कह हंसी सकैया मजाक कर रहल घर वाला लग नाच कऽ सकैया हंस सकैया से बहुत बात बीबी किस्म के हाँ काकी चल तऽ तू हमर आ उ अनका मर्दावा ए, ला। चल तऽ ए, भैया के ढोर हमर भैया पुतोह रहितियै तऽ हम चीर दैतियै भैया कन्या चले ने ठीक है हम नहि ठीक छी चलियौ ना कने कहबै अहाँ सब चल चल हमे कहबै तोहर बो हमरा झटा के नहीं हम छी ना हैया जो कहै लए अहाँ चलू चल थूक देबै ओकरा चाचू से चल चल थूक सुनू देबै ने ओकरा। बा, हम नहि जेबै लोन वाला हमरा तऽ पैसा मांगते आइ हमरा हाथ में नहि छै पैसा चल अरे कुछो होतै लेकिन एकरा इज्जत के छू देतै ना सर कहलखिन हन कि अबै तऽ हम एतऽ एतऽ हो कऽ जेबै ओहि दुआरे हम चाय बना लेली कि कम से कम चायो तऽ पी कऽ जेतै हमरा हाथके चाय जे है मीठा मतलब मिठगर बनै छै आ पहिले मुँह मिठा देबै तऽ हमेशा मुँह मिठायल रहथिन हुनकर ओकरा मन दिल से मिठा गेल रहथिन बुधनी देवी हाँ हाँ सर अरे तुम बुलाएगी या मैं नहीं आऊंगा ऐसा हो सकता है नहीं नहीं हाँ सही बात है चाय चाय बना कर चाय को रहने दो ना चाय अरे को लो ना रहने चाय दो। पी लो ना बना के रखा है मैं हम भी नहीं पिया हम बोला कि सर आएगा तो हम साथ में पिएगा अरे ले। बड़ा टेस्टी बहुत हाँ। मीठा चाय बनाई हो तो हम इंतजार कर रहा था कि सर आएगा तो साथ में चाय पिएगा हो गया इसको रहने दो। कहीं बुधनी देवी पता नहीं तुम कौन सा जादू चला दी हो हम पर कि हमको मने नहीं लगता है दिले नहीं लगता है अरे वो दिल का कनेक्ट है कनेक्ट दिल का कभी कभी तो महिला सब जो है धरा देता है 500 का नोट तो हमको लगता है कि 50 टकिए धराया है इतना हम भुलक्कर हो जाते हैं उतना बिसर जाते पैसा हैं मैंने भूलना पैसा कमाएगा तब ना हम रहेगा साथ में कुछ खर्चा वर्चा करेगा कहीं फिल्म विल्म दिखाने ले चलेगा शॉपिंग वगैरह कराएगा मेरा तो सर वो सब कराता नहीं तीर चला का नैना के कोरसा तीर चला का नैना के कोरसा बांध लियो साजन प्रीतिया के डोरसा जोरी अपन लागे चंदा चकोर सन जोरी अपन लागे अच्छा जोरी अपन लागे चंदा चकोर सन बहन लिया सजनी फिर पिया के डोर से आहा उहू, आहा, आहा। कितना हंसाता है आप हमको मन तो करता कि हंसते रहे सुनो ना हाँ हंसी मजाक सब तो होते ही रहेगा हाँ। चलो ना भीतर में थोड़ा आराम कर लेते हैं विश्राम कर लेते हैं वही तो मैं भी चाहता है कि घर में चल जाके चुपचाप बात करेगा तो कोई नहीं देखेगा बाहर में तो बहुत देखता रहता है ना वही ना वैसे भी हम 1 रुपया भी तुमसे किस्ती नहीं लेंगे समझो कि तुम्हारा पूरा के पूरा किस्ती और माफ। हमार बहन के बियाह है हाँ। तो बार लोन देगा कोई बात नहीं 50,000 वाला दिए है ना एक लाख 80,000 वाला फिर पास करा देंगे नहीं नहीं 1 लाख दे देगा अरे 2 एक लाख वाला हो पास जाएगा। करवा देंगे जब हम हेड ब्रांच से हइए तो तुमको क्या चीज का टेंशन हाँ, है चलो। चल आउ तऽ काकी आउ तऽ बाप रे बाप ई कुकर्मी के लाज शरम नहि होइ है का लाज शरम नहि होइ है कहाँ गेलै कहाँ गेलै घरवा अंगना में कहाँ छै देख हमरा घर चलि गेलै देख सागर तो क्या प्यार से कुछ भी गहरा नहीं देख। बाप रे नाच गहरा हो सागर तो क्या प्यार से देखो, कुछ भी अपना भाई। गहरा नहीं हाँ हाँ गहरा हो तो क्या आय बाहर निकलो पहले बाहर निकलो कबाड़ी खोलो आगे न्या गई न्या एगो गोली देखो तोरा बहू के देखो बाकी देखियो वहाँ सब देखियो लोन वाला ई घोचिया बहु जाय सब सका पैसा दे पैसा दे दिया ना हाँ वाला पैसा और दे आके दे। जाएगा। चलिए ठीक है आय, आय, देखो आय, भैया, आय, घर में मतलब- पैसा आय, घर में पैसा आय मतलब उधर भीतरी, हाँ। उधर कहाँ अरे किस्ती वाला पैसा ले रहे थे पैसा ले रहे थे केबाड़ी बंद को के आय देखिए शर्म बाहर नहीं आता है तुमको इडियट आय बाहर में कोई देख लेता ना इसीलिए किस्ती का पैसा वसूल रहे थे घर में घुस करके हाँ। और वैसे पेटी पेटी में पैसा रखा हुआ था ना, तो ताला इससे नहीं खुला था, तो हम चाबी ढुका करके उसको खोल रहे थे। खेला देखाता है। देख लीजिए। खेल ठीक पाई है तो देखाता पहिले है। तो भरि गाँव के लोग कहाँ के लाबे के की जरूरत? ए दगा छत मार पी के। कन छत मार पी के। तोरा नीक नहीं होत। तोरा नीक नहीं तो सात मार पी। सात एगो भातार सब गेलो, सात गो तू हमरा भातार। नाम की करै छी? अगे तोरा अंगना, तोरा अंगना में आयल लियो देखै ला। ए नटुआ के नाच सब देख ले, देख ले, देख ले। देखो बहू के देखो, बाप रे बाप। बैठा के पंखा में पैसा जाइए सर, आप जाइए। ई सब काम नहीं। हमरा आर के पैसा नहीं करनी। अरे हमको और महिला सबसे पैसा आप वसूल यहाँ लाजी वाला चीज आ कि तू घर ढुके वाला। हम थाना को पैसा फोन दिए थे करते ना, हैं। रूप सुने रश्मि दे। हां हां, इसको अथी लगा देगा सर। ए वटी लगा इसको दोबारा आहा, कर। सात छियौ ना, सात के किया ने पैसा कभी। काहे नहीं भरती है? हां पैसा काहे नहीं भरती है? ये बेटा बेला पैसा दिया। हम जोगाड़ होते हैं तब ना देते हैं। देते नहीं, काहे नहीं देते आप? सिकड़ी नहीं लाइए, देते? सिकड़ी निकालिए। सिकड़ी लाई घर में का पैसा लेता है। अब तो वो लोन हम नहीं ये देते। देखिए, किसी काहे के नहीं देगा? इज्जत का नहीं खिलवाड़ देंगे। नहीं कीजिए आप, खिलवाड़ नहीं कीजिए। हाँ। पैसा नहीं, इसका क्या मतलब? घर में ढुक जाएगा यार। हाँ? अरे हाँ? अरे लोन में आ, ये ग्रुप में मौगी हम का बैठा घुसता रखा है, मौगी मेरा घुसता घर है। में ढुक का पैसा लिया है। अच्छा अरे। घर वाला हमरा उल्हन देता है। ताला नहीं खुल रहा था, चाबी इसको खो गया था, तो अपना दोसरा चाबी से का खोले कहते हैं। खोल अरे दिया है। अरे ताला सर। नहीं खुल रहा था। सर, हाँ? ई सब मूर्ख चपाट है, सबका मन में बहुत गंदगी है। देखो तुम अब झेलो, तुम्हारा पति है, हाँ, तुम आप झेलो। जाओ। मैं मैं चलता कर हूँ। लेगा, हाँ, कर लेगा, सब अब देखो। जाएगा तो हाँ जाएगा। हाँ, तुम अपना देखो बहू के देखो। क्या बात? हाय, भागो, भागो। ओकरा मने मारा ना, मारा ना, जाना है। मारा ना ठीक भैया। नहीं जाना, हम 112 हम को तो फोन करते ऑफिस हैं। में कह देंगे अरे सब यार। दारू थोड़ी बेचते, हम दारू थोड़ी पीते, 112 को फोन करेगा। आपको थोड़ी क्या बाजी मजा करना आता है, हुआ? थोड़ी क्या बाजी। मजा हुआ तो मेरे बीवी के साथ आप चोरी गाना गा बाजी रहे थे। करते हैं घर घर के अंदर में अरे गाना नहीं गा लोन रहे थे, देता टीवी देख है, रहे थे। खेला करता है। टीवी देख रहे टीवी थे। देखै छलै, हां, टीवी, हाँ। टीवी, टीवी। ये सब तो खेल रही तू जब पाई उठा कर छहर महर जे खेली है। ए, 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 भगा, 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 भगा। ओ, ओकरा की जरूरत, ओकरा बहू के कह, बहू के। वाली का साथ बहू के कह। आय, अरे हाँ, लोन के पैसा से देखै छै साड़ी के तऽ महंगा खरीद लेकिन से तो कथी करू? आ गाना गुड़िया छलका लेलकै हँ। कथी आ हमरा पतो नहि, पतो लोन नहि। वाला का पटिया ओ, पैसा भैया। नहीं लगत। ओ, हाँ, वएह भैया, दुआरे, वएह दुआरे। ओ भैया, तू एकर सैर हो तब न तोरा मालूम रहता। साथ है लोन वाला कर। सही बात हां, कहै हाय छी, हमर सही साई बात लोन कहै वाला, हाय साई ए लोन वाला। बे, देखा, ए बजाइयो में लाज छी। है हम रे। कुछो नहि, कुछो हम नहीं, कुछो कुछो नहि। नहीं, कुछो नहीं। ए से का कोनो महत्व न छ। ना, कोनो घर वाला महत्व के नहीं। कोनो महत्व कोनो महत्व नहीं। क्योंकि मर्दावा काम के है, निकम्मा है, कोढ़ीवा है, न कमाई छै न खटाई छै, त कथी करतै मौगी? मौगी के तो शौक हरमान पहिले है। मड़ुआ रोटी घबर आ से सब भेलै जब्बर। एकदम हाँ जबर, हाँ, जबर। सही बात चाची। ए पैर लगबे है तोरे हाँ, बाऊ। से बहु जबर हेबे करे, हेबे करे। टेरबे न करे। अरे धन के त लोन वाला जेते महंगा साड़ी हम ओकरे पर खरीद लेली, ई मंगलसूत्र उहे लोन लऽ के हम खरीद लेली। तू हमरा कथी दिले? लाज छेबे न नाम से खरीद सकै छै? तऽ तू नाम से पाइ जे कोन मुँहे मंगै छै हमरा से? आँय? नहीं दे तोरा से नहीं मंगो। लोन उठेली तऽ अपना मन से उठेली, तऽ अपना मन से तू भरही। तो अपना मन से हम भरब चाहे नहीं भरब, तोरा ओहिमे कथी हो? हम ओहि मर्दा के बोलाई चाहे कुछो करी, कुछो करी, तोरा कोन मतलब? ओ भैया, आइ से तोरा मोजा नहीं देने है। तोहर बाप। तऽ हम केकर से छियै? केकर हम से छियै? अरे हम की जान गेल केकरो तोरा जे हमरा शौक हरमान पूरा करे छै तेकर बौ छियै, ओकर बौ रहबै हम। देखियौ चाची, देख लियौ। देखो हो भैया, तोरा बहू के बोली। लोन वाला के बहू बन के ई रहतै। घरवा आँय? आज तू कमे कर लाबती देती त तोहर घर वाली ऐठ के बोली नहीं बोलती हो चढ़ के। से तऽ आपको सहिए गरम कहै काम छथि। नहीं करते रहे। सहिए कहै छथि। आइ जे कमा खटा कम जीतिए तऽ आइ दुइ बोली बर्दाश्त नहि करतियै हम, लप से धऽ लेतियै। आइ काल्हि मौगी सब ताकै छै मुठबारा ढौआ कमाए। आ नहि कमाइ छै तें दुआरे ने ओकर फायदा उठा रहलै हन, दोसर मर्दबा के घरमे घुसिया के हाँ नहि ई करै है। आ तू जति कमाए के तऽ उ नहि जेतौ ओकरा लग। ताहि दुआरे काकी, आइ के बाद हमरा सबक मिल गेल है ना। आइ के बाद हम कमेबै खटेबै आ जे कहतै हम से पूरा पूरा करबै हम। तब तऽ नहि जेतै कतौ। हाँ, लेकिन दोसर मर्दबा के घर में आबे नहि देबै हम। आब तू कमा के दहिया दोसर के चप्पल नहि दही। हाँ, हाँ, सही बात, टाइट केने रह, सही बात कहै छी का। एकदम टाइट। ठीक है चाची, जाओ। ओ, लेकिन कमबै लए जो ढोरबा तू नहि तऽ हे नाक कटा जेतौ। ना कटेबे करतै, कटा देलकै मौगी। धोतिया के, आब की कटेतै? जाओ अहाँ चाची, जाओ। हम जाइ छी। जाओ, समझाबै छै मौगी के। आ तोरा बोसब आब लगब झटा के से हमर ए चल गे काकी, चल। चल। तोरा दुनू सामने बहू। हाँ सुनू इधरे, कहलियै कि आब हमरा जे कहबै हम से करै लए तैयार छियै का। आब हम कमेबै खटेबै बढ़िआँ जकाँ, बढ़िआँ जकाँ अहाँके मेंटेन करब, बुझलियै? देखी, पहिले के लोग छले ना जे दुख काटि कऽ रहि जाइ छलैए। आब गरीब से गरीब लोक चाहै छै कि हम अपना समा साँयके कमाइ पर पैसा कौड़ी पर ऐश करी आ नीक नीक सामान खाइ, नीक नीक पेढ़ी ओढ़ी, बुझलियै? तऽ से बात है। तऽ ओ अहाँमे नहि है। अहाँ चाहै छी कि जेना अहाँके माय रहै, अहाँके दादी रहै, तेहने हम रही। तऽ हम तऽ छमचिकनी मौगी छी, हम तऽ ओहन रहब नहि। तऽ एहिके लेल अहाँके कमाइ पड़त, बाहर भीतर जाय पड़त, हमर शौख अरमान पूरा करऽ पड़त, तहने हम अहाँके बात दोसर मर्दवा नहि ने एतै आब? नहि एतै। ठीक ओकरा है। कमा कऽ ग्रुप ठीक के है, लोन तऽ हम भरि दियौ। काल्हि की ना से जे काज करबै आ ग्रुप वाला जे पाइ है महीना महीना के देल करब। हाँ, भरि दियौ। आ हम जखने जे मांगब से जी हमरा ये चाही वो चाहिए, तऽ हमरा पूरा होइके चाही। ठीक है, ठीक है, जाउ जाउ। आब अहाँके बात हम बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ। अहाँ सब की तकै छियै दर्शक बंधु? टुकुर टुकुर की तकै छियै यौ? कनिया जे कऽ के लेलियै ना घर, कनिया के बढ़िया जकाँ जे भरण पूरण नहि करबै, ओकरा जोड़ि छीट कऽ जेबै तऽ एनाहिते भागि जायत, दोसर मर्दबा राखि लेत। आँय, तऽ यहाँ बापके अल्हुआ लेत। देखलियै हमर मौगी की केलकै के? आँय, की कहलकै जे यहाँ कमा कऽ देबै तऽ वहाँ पर हम नहि रहब, हम दोसरे मर्दबा सङ्गे रहब। ताहि दुआरे कहै छी, एहन गलती अपने सब नहि करब जे हम केलहुँ हन, जे कोरिया नहि घरे बैसल रहबै, एना कमेबै नहि खटेबै, तब ओ तऽ एनाहिते ने गाड़ी पढ़त आ दोसरा मर्दबा सङ्गे भागि जायत। आँय, ताहि दुआरे एहन काम भूलो के नहि करब।